अहाँ सब दृश्य देख लिअ, आगू का की छै ओ देखियौ। किला के अंदर हम तुरंत हम प्रवेश करऽ जा रहलहुँ हँ। अहाँ सब देखियौ, पहिल किला छलै। आब जय मिथिला, जय मैथिली। सबसँ पहिले हमर पहिल वीडियो पर अहाँ सबके बहुत सारा प्यार और आशीर्वाद भेटल, ओहिके लेल दिलसँ धन्यवाद। और आशा करब जे एहियो वीडियो पर अहाँ सब ओहिना प्यार और आशीर्वाद बनेने राखब, ताहिके लेल हम अहाँ सबसँ आशा व्यक्त करै छी। तऽ चलू आइ हम अपन पहिल ब्लॉगके शुरुआत करऽ जा रहलहुँ हँ। जैसे कि ओ हमर इंट्रोडक्शन वाला ब्लॉग छलै, आइ हमर जे पहिल ब्लॉग यऽ ओ हम ब्लॉगमे हम अहाँ सबके देखाबऽ जा रहल छी दरभंगाके किला। जी हाँ, दरभंगाके किला हम अपने बाहरसँ देखने छी कए बेर, लेकिन हम अंदर नहि गेलहुँ हँ। आइ अहाँ सबके अंदर जाकऽ देखायब, तऽ बनल रहू अहाँ सब वीडियोके लास्ट तक। ताबत तकके लेल जे भी केओ सब्सक्राइब नहि केलहुँ हँ प्लीज सब्सक्राइब जरूर कए दिअ। तऽ चलू एखन टाइम छै आबैमे, किला आबैमे। एखन हम पैदल जा रहल छी, जेनाकि देख रहल छियै दरभंगामे छी एखन हम, और पैदल जा रहल छी किला देखै लए। तऽ किछु टाइम लागत। तऽ लगभग हम पहुँचैवला छी, अहाँ सबके देखाबऽ जा रहल छी सामनेके दृश्य की छै। अहाँ सब सामनेके दृश्य देखियौ। तऽ ओहिसँ पहिले हम एखन ओहन जगहपर पहुँच गेलहुँ हँ, ओहन रास्तापर पहुँच गेलहुँ हँ जतऽ कि दूटा यूनिवर्सिटी छै। ओ दुनू यूनिवर्सिटी एक दोसरके बीचके रास्ता छी और एक दोसरके बीचके रास्ता बनल यऽ और जोड़ैए एक दोसर यूनिवर्सिटीके। तऽ आब अहाँके देखाबै छी, पहिले ई देखियौ। ई जे यऽ अहाँके बता दी, ई संस्कृत विश्वविद्यालय छियै, संस्कृत यूनिवर्सिटी, और ई भेल। और इम्हर L N M U Mithila university छै, और ई दुनू बीचके रास्ता छियै। ई रास्तासँ लोक सब आबै जाइ छै और ई रास्ता एक दोसर यूनिवर्सिटीके जोड़ैवला भेल। आब अहाँके मेन दृश्य जे हम देखाबऽ जा रहल छी, जे कारणे हम ई वीडियो बना रहल छी, ओ चीज अहाँ सब देखियौ कते सुन्दर लागि रहल छै। देखियौ ओ दूर देखैत हेबै अहाँ सब लाल किला, वएह लाल किला हम आइ एखन देखै लए जा रहल छी। दिल्लीके नहि छियै लाल किला, ई छियै अहाँके दरभंगाके किला। ओकरा लाल किला सेहो कहि सकै छी, किएकि तऽ लाल पत्थरसँ बनल छै, रेड फोर्ट कहै छै, से कहि सकै छी। तऽ देखै छियै अन्दर अगर हेतै तऽ अन्दर जाकऽ अहाँके हम देखायब, और अगर नहि हेतै अन्दर तहन तऽ बाहरेसँ देख कऽ खतम करऽ पड़त। अगर नहि अन्दर जायवला हेतै तऽ अन्दर जाकऽ देखायब। और की सब छै हमरो नहि पता है, हमहूँ पहिलुक बेर जा रहल छी। तऽ बनल रहू वीडियोके अन्त तक। जे केओ सब्सक्राइब नहि केने छी प्लीज सब्सक्राइब जरूर कए लिअ। तऽ चलू आगू चलै छी वीडियोमे। तऽ एखन हमरा जे छै ने ओ रास्ता हमरा चेंज करऽ पड़ल। चेंज करैके कारण ई छलै जे ओ रास्ताके ने अन्दरसँ गेटे बन्द छलै ओतऽसँ, तऽ हम ओहि दए कऽ जा नहि पेलहुँ। एखन हमरा ओ घुमिकऽ एहि दए कऽ आबिकऽ तखन हमरा इम्हरसँ हम एखन जायवला छी। लेकिन अहाँ सब चिन्ता नहि करू, आबि गेल छी हम, आब तुरन्त पहुँचैवला छी। अन्दर जाकऽ की छै कतऽ छै हमरा से बेसी किछु पता नहि यऽ, लेकिन अहाँ सब दृश्य देख लिअ आगूके की छै ओ देखियौ। किलाके अंदर हम तुरंत हम प्रवेश करऽ जा रहलहुँ हँ। अहाँ सब देखियौ, देखाबै छी अहाँ सबके। देखियौ ई पहिल किला छलै। आब अंदर जाकऽ आओर देखाबै छी अंदरमे की छै, तकर बाद अहाँ सब देखियौ। पूरा हमरा किछु पतो नहि यऽ, हम अपने फर्स्ट टाइम आबि रहल छी देखै लए। वीडियो केहन लागल अहाँ सब कमेंटमे जरूर बतायब। अहाँ सबसँ बीच एगो बात राखऽ जा रहल छी जे दरभंगा किलाके अन्दरमे लीगली कोनो एहन चीज छै, महाराजा जेनाकि दरभंगा महाराजके जे घर छनि ओ ओतऽ अहाँ सब फोटो क्लिक नहि कए सकै छियै, वीडियो क्लिक नहि कए सकै छियै, ओतऽ घुमैयो लए नहि जा सकै छियै। लेकिन अगर अहाँ पैसा दै छियै इलीगल रूपसँ तऽ ओ अहाँके फोटो क्लिक कए कऽ अहाँके जा नहि देत अन्दर, लेकिन ओ अहाँके फोटो क्लिक कए कऽ वीडियो क्लिक कए कऽ अहाँके देत। इएह घटना हमरो सङ्गे भेल, तऽ हमरासँ किछु पैसा माँगल गेल जेकि हमरा लेल बेसी छलऽ, तऽ हम छोड़ि देलियै, कहलियै नहि हमरा नहि चाही, किएकि तऽ अपन बात अहाँ सब लग पहुँचेनाइ जरूरी छलै, नहि कि हमरा ओ फोटो आओर वीडियो। तैयो हुनका हम जहन अपन बात सब बतेलियनि तऽ ओ मानि गेलथि आओर कहलथि जे अहाँ अपन नम्बर दए दिअ, अगर कखनो हम फोटो निकालबै या वीडियो निकालबै तऽ ओकर हम एगो कॉपी अहाँके पास भेज देब। अगर ओ भेजै छथि हमरा पास फोटो या वीडियो तऽ ओहो अहाँ सबके पास भेट जायत। अहाँ सब बनल रहू हमरा साथ आओर भेटै छी ताबत तकके लेल एगो अहिना नया ब्लॉगमे। तऽ जय मिथिला, जय मैथिली।